छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। छाप जिंदाबाद। एहि बेर वोट ककरा देबह हौ? यौ, सुनै छियै उ बेलना छाप खड़ा छै, घुसका जी छै बाबा एगो। अच्छा, तऽ एहि बेर नया के लबै लए चाहै छ की? हँ हँ। एलह ने एको बेर हो? आ देखियौ, ओनिये टहलते हेतै, अबिते हेतै। अच्छा, बढ़िया। छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। छाप जिंदाबाद। नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार, नमस्कार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यौ सरकार, नहीं पूछू, 20 साल से कराए छी इलेक्शन में। बाबा पुरका के 20 बीघा जमीन छला, बुझ गेलियै? हर साल 5 बीघा बेचैत बेचैत लड़े चलो इलेक्शन में, कहियो हम सफलता नहीं पोलो। आब मात्र 10 कट्ठा जमीन बचि गेल छला आ गरारी बचि गेल छला। कहलियै जे अभी लास्ट, तैं अहाँ सब लगलहुँ जे एहि बेर लास्ट छी हमर। बाबू, अहाँ सब कनि हमरा मदद करू। हाँ नेताजी, बैठू बैठू। नहीं नहीं, हमरा खड़े रह दिया सरकार, खड़े रह दिया। हम नहीं, खड़े बैठू छी। ना। नहीं नहीं सरकार, नहीं सरकार, हम खड़े छी, अपने बैठ जियो सरकार। अच्छा, कोन पार्टी छियै यौ? सर, हमर पार्टी के नाम छै हट नहीं तऽ ठेल दो। अच्छा, तऽ छाप की छै अपने के यौ? सर, हमर छाप छै या देखियो। बेलना छाप छै। ई हमर बेलना छाप छै सर, इएह पर वोट देबै अपने। तऽ नेताजी, अहाँके कोनो छाप नहि मिलल कि बेलने छाप रखलियै? सरकार, से वाला भाँज नहीं है। ई एतेक जे जमीन जता बेच लेलियै, 20 साल से इलेक्शन लड़लियै, कहियो सफलता नहि पौलियै। 10 कट्ठा जमीन बचल छलै, घरारी बचल छलै। लास्टमे कहलियै कि आब ई लास्टे छै, तैं अहाँ सब लेलहुँ कि नहि। ओ अहाँके बेच देलियै। कनिया कहलकै कि बंगवर ने ओ घर घरारी बेचै छै, आ जँ अगर कहीं एहि बेर नहि जीतला तऽ इएह बेलना गानि में घुसा घुसा के मारि देबै। ताहि बाबू, इएह छाप हमर रहलै। अच्छा अच्छा नेताजी, आ सुनै जा जाओ सब आदमी, नेताजी के एहि बेर जितबै के छै। हँ, बेलना सब छाप। आदमी नेताजी के जितबै। जिंदाबाद। ठीक छै नेताजी, अहाँके फुल बहुमत। ए, बिसरबै नहि बेलना नहीं, छाप। नहीं, नहीं, नहीं। सरकार, बेलना छाप के नहि बिसरबै। नहि बिसरबै नेताजी। नहि तऽ एहि बेर कहि देलियै हन। कहीं एहि बेलना हमर मौत नहि भऽ जाय। ए, गोर लागै छी, वोट देबै। आ नहि नेताजी, एहि बेर हेतै, अपने के हँ। विजय बनेबै एहि बेर। ठीक छै, तऽ चलियै। ठीक है नेताजी, ठीक छै, चलू। बहुत जगह और घर देखऽ पड़तै। ठीक छै नेताजी, ठीक छै। जिंदाबाद जिंदाबाद, बेलना छाप जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बेलना छाप जिंदाबाद, बेलना छाप जिंदाबाद। जा ना, तोरा सन सन बड अबै घुमै ला, बार वोट देबो तोरा, बाप रे। हँ हँ, बहुत नेता सब अबैत रहै छै गाँव घर। हाँ, एनाहिते घुमि के चलि गेल आ जीत गेल तऽ घर से निकलबो नहि कयल। हँ, कुछो कामो नहि केलक। कामो नहि केलक। आ आबै देखै छै, वोट लै लए आबै छै तऽ कते कनै छै। ई सब सब ढाढ़स छियै, की बुझलह? नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। अखन हमसब एगो नेताजी के ऊपर में शूट केलहुँ, जे अखन इलेक्शन चलि रहल छै, तऽ जे हमरा सब एगो कॉमेडी वीडियो शूट केलहुँ हेँ। और कॉमेडी वीडियो जे छै ने अहाँके, से ई कोनो नेता अपना दिल पर नहि लेबै। हमसब कॉमेडी वीडियो शूट करै छियै और एकटा कॉमेडी वीडियो शूट केलियै। तऽ हम सबसँ इएह आग्रह करब, जँ अगर हमर वीडियो अपने सब देखै छियै, अगर हमर वीडियो अगर अपने सबके नीक लगैत हुए तऽ लाइक, सब्सक्राइब, फॉलो और शेयर कने दबा के कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।